सही में लोग कहता है गाड़ी और नारी किसी के हाथ में नहीं देना चाहिए। हाँ, अपना कन्या के वो भेजा है सारू के होता। हाँ, अस्से देखिए यहीं पे कौन है, कौन है पाछे से कौन टोक देता है। क्या हुआ जी, क्या हुआ? आयो एक तो गांव के लोग से हम परेशान छी कि अंगने में आए रास्ता कऽ देलक, अब बाहरियो लोग सब यहाँ में आए रास्ता बना देलकै हन यो, अब रास्ता नहीं छै। अरे तो हम क्या कर दिए? हाँ, ये जमीन के हम खा गए क्या किए? खखोर का मिट्टी ले जा रहे हैं। अरे, हाँ, अहाँ हम तो गलतियो कहीं जबे करिए। करते हैं ना। अहाँ गलतियो करियो, ऊपर से सिला जोड़ियो करै छियै। अरे गांव के लोग हमर जाता अंगना है त अहाँ अंगना में किया अरे जाइ छै? गांव रास्ता के में लोग जाता है तई काल में नहीं बोलता है। हाँ, और हम अंठिया होकर चला गया तो इतना बात बोलेगा। एक मिनट, एक मिनट। इतना बात बोलिएगा यो, आप लोग। यो अहाँ छियै के? अरे हम बाद में बताएंगे, अभी हम अरे नहीं यो, कोई बात यो। नहीं बता सकते हैं, बाद में बताएंगे। हाँ, सारू कहाँ है? सबसे पहले हम सारू को छोड़ेंगे नहीं। आ सारू हाय जा हाय सारू भाई, पाहुन। गोर लगते हैं दीदी। आ खूब गोर खुश लगते रहू, हैं। खूब खुश रहू। ये क्या हो रहा है? मेरा कनिया जो यहाँ आया तो ये आप लोग काहे इतना दिन रख लिया? हैं? यौ पाहुन, अरे कोनो दोसर ठामन आयल है, बहिने गाँव आयल है, तऽ किया अहाँ गोस्सा छी? हमर बहिन है ने यौ, की होतै 10 दिन 15 दिन रहि गेलै तऽ किया ला अहाँ गोस्सा पिता होइ अरे छै? काहे ना गुस्साएंगे? हैं? लोग बियाह करता है किस लिए? कि हमारा कन्या हमरा नंग रहे। हैं? यौ पाहुन, नया नया चलिए, बियाह हुआ ई था। पानि पीउ, ठंडा पानी छै। अरे हम उतर के अपने पानी लेके कर। आते हैं, हटाइए। आपके यहाँ से हम एक चुप पानी वही नहीं पी सकते हैं, गै माय, खोल भी नहीं गै टोंग माय। के खा सकते हैं। यो क्या पानी। समझ लिए हैं? आयो पाहुना, फोन कैलिए ने एको बेर कोनो समाद आय आ चलि एलिए यहाँ एते गुस्सा पिता होकर, की बात, कोनो बात छै की? आ सरपंच जी पहले ये बताइए, हाँ, लोग बियाह शादी किस लिए करता है? कैला करे है? कि कन्या हमरा पास रहे। हाँ? अरे नया नया बियाह भेल छल हमरा, हाँ, हम सोचलहुँ हमरा ओतऽ रहत, लेकिन तैयो अहाँ सब जिद केलहुँ, साढ़ू हमर जिद केलक जे कनि दिन के लिए आबऽ दियौ, कनि दिन के लिए आबऽ दियौ। आब बुझियौ, हाँ, बियाह के नहि महीना नहि 1.5 महीना भेल छल, हाँ, 15 दिन जुमा जुमा भेल छल, आ तब हम अपना कनियाके एतऽ भेजलहुँ अहाँ ओतऽ, हाँ, आ तब अहाँ एते दिन राखि लेलियै, 1-1.5 महीना 2 महीना, हाँ, की अरे बुझै की छियै अहाँ? एते गुस्सा पिता नहि करू। हमर बहिन कोनो दोसर ठामन गेलै कि अपना बहिने गाँव आयले? आँय, एते गुस्सा पिता करे से कोनो काम चलत? गेदाय गेदाय, ई मर्दाबा हमरा बहिन के लेकर कतऽ गेल है नहि गेल है से नहि जानी। ई मर्दाबा हमरा कहियो नहि घुमाबे फिराबे ले गेलै, आ हमर बहिन जहिया से एलै तहिया से मर्दा के घर में जी में टिके फट सनहरा बहिन के लैया चल जाए गोरी से घुमाबे ला। आँय, हम पाहुन के कोन जवाब सरवन दियै? जी। हाँ, पहले इधर बताइए। हाँ। हाँ, आपको हम कहते हैं मेरा कनिया कहाँ है? मेरा कनिया का प्रजंत कीजिए यहाँ पे। हाँ, यो, घर में होगा, या घर में तो हम चेक घर में नहीं छै दाइ। ए, दाइ गेल एखनका घुमै ला, ए, ओ कथी कहै, क्रीम नहि मुँह में लगबै है, हाँ। उएह खतम भऽ गेल छलै, उएह लाबै ला गेलै। हमरो कहलकै चल चल गे दीदी, तऽ हम कहली कि हम कतऽ जो, जीजा जी के संगे चलि जो आ दुनू कोइ लेके चलि अइहे। एहिमे गोस्सा पिता वाला कोन बात करे? खबरदार, खाना पीना मेरा बहू के क्रीम देने वाला कौन है? कौन चच्चा कमीना है? हाँ, जीजा भले क्यों ना रहे, लेकिन मेरा बहू के क्रीम देगा क्यों आपको से? हाँ, यो। आपको से या आपको ना क्रीम देगा? हम अपना बहू के हम नहीं देंगे क्रीम। हाँ, ई पहुँ पता हमरा क्रीम कतऽ से देतै? हम तऽ बहाना लगा के कहली जे क्रीम लाबे गेलै। ई मर्दाबा कतौ होइ नहि है से नहि जान एना करै छै। फोन कऽ के मर्दाबा के कहै छै से जल्दी से नहीं आबे ला। है हाँ। क्या कुंदन कुंदन में है? क्या कुंदन कुंदन में है? पाहुन आ बैठत, पंखा बा चलै छै, ठंडा में बैठत, खाना उना निकाल दै छै खाउ का, आ तब आराम से सुते पड़थिन हमर बहिन। फट फट, हम खाना नहीं खाएंगे। हम तो इतना चिचियाते हैं कि कंठो सुखा जाता है। हाँ, पानी पीने दीजिए। हाय हाय, फोन को का अपना सिया का पूछिए कहाँ लेके गया है मेरा बहू के। हाँ हाँ हाँ, फोन को का पूछिए। अरे पूछै छै पाहुन, अहाँ स्थिर हो, आ बैठू बैठू, बिना हाथ दै छी। अरे बैठ देंगे हम। बैठू। हम तो क्या से क्या कर देंगे, हम तहस नहस कर देंगे। यौ पाहुन, गुस्सा पित्ता में आके आदमी की से ने की कऽ लै बैठै छै, ओहिके चलते कहै छी आराम से रहू। कतौ नहि गेलै हमर बहिन, आबिते हेतै। हम फोन कऽ के बोलाबै छी, फोन कऽ के बोलाबै छी। कहाँ गई मोबाइल खा? ठीक है ठीक है, जल्दी से पता लगाइए मेरा बहू आखिर कहाँ है, कहाँ है। तब हम घूमते फिरते हैं, घूमते फिरते हैं। हम सब कुछ छोड़ सकते हैं लेकिन ये बोतल नहीं छोड़ सकते हैं, क्योंकि इसमें हम पानी लेके आए हैं। हाँ, हम अपना घर के पानी हम अपना सारू के होता पियेंगे भल सही, लेकिन किसी को हाथ के नहीं पियेंगे। गंदा भाई साहब, पानी घुसा किया, घुसा किया, ठंडा में बैठने दीजिए। यो सरकार यो, जखन जा, तऽ हम जा। अहाँके पुछलहुँ हन कि अहाँ के छियै, अहाँ बिना बताले भागि गेलियै। यौ सरकार, की भेल? किया एते परेशान छी? हाँ, पसीने पसीने भेल छी, अपसियात भेल छी। पानि पीबै? नहि, हम अखन तऽ अरे पीलहुँ हन। पहिले ई बताओ, अहाँ कहाँ गेलियै, कहाँ से एलियै हँ? आँय? कुर्सी लाउ भाई साहब, कनिए ने लाउ। कुर्सी दियौ। परिवार यऽ अहाँके, हम परिवार ने केना बैस जाउ? आँय, हमर तऽ गलती छलै, ओतऽ बैस गेलहुँ। आँय, हमरा यौ। नहि बैसबाक चाही। आँय, यौ, कहू। किया एते परेशान छी? की भेल? आँय? सही में लोग कहता है कि नारी और गाड़ी किसी को हाथ में नहीं देना चाहिए। बात सही है, बात सही है। दै है तो बिगड़ जाए है, तो दूसरा हाथ में दे है। क्या क्या झूठ कहते हैं? हाँ, देखियो ना, ई आई बाजा- गाड़ियाँ दीजिएगा आप किसी के हाथ में, अगर कलट पलट उसको जर जाएगा गाड़ी के, तो वो क्या लगा देगा? नहीं नहीं, अपने अपना लगा पैसा के देते। लगा देगा। देखियो ना, बाधा देलिए छले एगो के शिव चर्चा में, खराब होकर दऽ देलकै हन। दिया ठीक कराया? हाँ, ना, नहीं कराया। ना। इसीलिए अपने हाथ नारी से को कराया। नहीं देना चाहिए। नारी को क्या करेगा, नहीं करेगा, कौन देखा अरे है? पाहुन, बात की है, पहिले ई बताओ ना हमरा। देखियो, बात एहन छै कि अहाँ सब मंगरुआ के जानै छियै? हाँ, चिन्है छै मंगरुआ के, लछत्तरपुर वाली के घर वाला है। या की या बात? या या या। भैयारी लगते गांव घर के। या। कहू ना। मंगरुआ हमर साढ़ू भेलै अहाँके। अरे तेरी। ओ जेठ साढ़ू उएह भेलै। मंगरुआ अहाँके सारू ये? हाँ। अरे बाप रे बाप रे, देखियो। बुझियौ। पहिले कहबाक चाही, पहिले कहबाक चाही। अहाँ चाय के ई बात पीबै? पहिले किया नहि बजलियै अरे हमरा चाय यौ? नहि पियब अखन, अखन चाय नहि पियब। अहाँ सब बड़ा नीक लोक छी। आँय, आइ बुझियौ, हम अपना कनियाके या तऽ हम भेजने छलियै, कहलियै कि 2-4 दिन रहतै बहिन गाँवमे, आँय, आ घुमि फिर के चलि एतै। आ से देखियौ, हमरा कनियाके या तऽ बैसा लेने है ई सब, आँय, आ दऽ नहि आयल हमरा ओतऽ। आब अहेँ सब कहियौ तऽ, नया नया हमरा बियाह भेले छै, आँय, कहलहुँ कम से कम 6 महीना साल भरि हमरा लग कनिया रहत बढ़िआँ जकाँ, आँय, आ से देखियौ। सबसे बड़का गलती तऽ अहाँ केलियै। ई जेठ साउस जे छै। हाँ, बुझलियै, अहाँके जेठ साउस यऽ। उ जिद केलकै आ ओकर घरवाला जे मंगरुआ यऽ से ओकर से जिद केलकै। हाँ, कहलकै आबै दियौ सारू, आबै दियौ सारू, आबै दियौ, फल्लाँ चीज है, चिल्लाँ चीज है। कहलकै सत्यनारायण भगवान के पूजा करब, ओहिमे आबै देलियै। आइ देखियौ, आइ सत्यनारायण भगवान के पूजा केला अहाँके 1.5 महीना भऽ गेलै। बस सही है, गेल छलै ने पूजा अरे, में? गेल ई छलियै सब अपना बात सब? छोड़ू। आ 1.5 महीना से एते रखने आए सब, कहियौ तऽ आइ जे कुछ भऽ जायत हमरा बहूके, केमरो से केमरो हमर बहू बहकि जायत, तऽ हम कतहु भऽ के रहब? कतहु के नहि रहबै, आँय? एक मिनट, एक मिनट, देखू सारू, एम्हर आउ। आय। कनि कनि कात में आउ, कात में। की कहै छी? एम्हर आउ, एक मिनट, देखू। कहै छी? अहाँ मंगरुआ के सारू भेलू तऽ हमरो सारू भेलू। हाँ। सारू के नाते से हम अहाँके समझाबै छी। की कहू ने? देखू, दिन समय बड खराब छै, है ना? बड देखै खराब। छियै, अरे बियाहल मौगी सब उड़हरि जाइ छै। अरे तोर हाँ? बहिन। बियाहल। अच्छा। ताहि दुआरे कहै छी, मंगरुआ छौड़ा है लबड़ा लुच्चा, हमर गाँव के है, भैयारी लगतै, हम ने जानै छियै, जनमे छै ओकरा, जानै की छै ओ कहलियै? केहन है। एक मिनट, एक मिनट, हमर सारू जे छै हाँ। लबड़ा लुचा छै? हाँ। अरे तोरे बहिन। अरे की कहू, अरे ओकरा कते छौड़ी के साथ में कुमार में टाका चलै छै, बहुते छौड़ी के साथ में। अरे ओ तऽ चाहे है कि हमर साली बड़ी सुंदर है, हमरा लग रहत तऽ खूब हंसी मजाक करब, आ वएह हंसी मजाक में की ने की भऽ जेतै। बस करू, बस करू सारू, समझ गेलियै, समझ गेलियै, लेकिन हम ई होय नहि देबै, ई होय नहि देबै। हमर बोतल कहाँ गेलै? हमर बोतल, बोतल। अरे हमर बात हम ई होय नहि देबै, हम ई होय नहि देबै। आय या काल्हि के जखन अपना बहू के हम रखे देबै, बिदागरी कऽ के लऽ देबै। आय देख साउ, एनी जाओ, एनी आओ। अहाँके सैं की कहलक? आबै है? हाँ हाँ। कखन एतै? अब आब दे दे, आब दे दे। अगर नहीं एलै कहाँ के सैं तो सोझे अगर सैं के यहाँ के भाला गुजारि देब, भाला गुजारि देब अहाँके, मसोमात हम कऽ देब। हाँ, हाँ, हमरा घर हम नहि बुझब, मरते की हम नहि मरते बुझब कि हमर बड़का साढ़ू यऽ। हाँ, के बुझैया? हाँ, के बुझैया? हाँ, हमरा बहू के घुमे तू कतौ कहाँ? हाँ, हमरा बहू के बाहरी ए, ए, हाय, हाय। ओ सारू, हाँ, की हाल समाचार है यौ? आओ आओ, बैठो। हाँ हाँ। अरे उधर नहीं, आराम कीजिए साली जी, आइए आइए आइए, लियो चाय पानी दियो। ये क्या देख रहे हैं? की छै? ये क्या देख रहे हैं? ओ जीजा के तोहफा। अरे सारू भाई, हम खरीद के दिलिए छल मॉल में कुछ दिन पहले। साली जी बैठिए बैठिए। उधर कहाँ? हाँ? उधर कहाँ? बहू तुम्हारा है, बहू तुम्हारा है सारू। अरे ओ सारू भाई, अहाँ मेरा पगला बहू। पगला गेलो हन। ये वेशभूषा देख के तो हमारा साफे बीपी लो हो गया, साफे बीपी लो हो गया। पीलो भगले। अरे तुमको अरे चीनी ये पानी कौन दियो। कहा पहनने के लिए? जीजाजी। जीजाजी? हाँ। जीजाजी तुम्हारा स्या है? नहीं जीजाजी। जीजाजी तो हम पूछते हैं जीजाजी है। हाँ। लेकिन स्या तो नहीं है। नहीं जीजाजी है। अरे बाबा स्या तो नहीं है। अरे स्या तो अहाँ न छियै। तो वही तो हम पूछ रहे हैं ना, जब हम स्या हैं तो हम जो जो कहते हैं वो क्यों नहीं करते हो? तुम क्यों नहीं करते हो? आई देखो तुम्हारा बड़की बहन साड़ी पहना है ना, साड़ी में नारी जितना सुंदर लगती है उतना ये प्लाजो में ये पेंट में नहीं लगती है। दूर महाराज पगला गेलो हन, डिजिटल जमाना छै कन हैं, मॉडल सब देखै छै केहन केहन कपड़ा लत्ता सब पेनै छै हैं, दुनिया कहाँ से कहाँ गेलै, अहाँ अखन तक ई पड़ै छै। ये मर्दबा एनिया एनिया। अहाँ जे कहै छियै डिजिटल कहाँ से कहाँ गेलै, दुनिया कहाँ से कहाँ गेलै, तऽ अपना बहू के दियौ ना हाथ कट दियौ पेढ़ै लए पेंट आ ये टी शर्ट दियौ ना जे ढोरी उघारि के चलत अहाँके बहू। तोरा सहिए कहै छौ पाहुन मे आँय, तू तऽ हमरा कहियो एगो ब्लाउज तक नहि सिया दै छी आ हमरा बहिन के टी शर्ट आ पैंट खरीद के तू देलही आँय। गलती से तोरा से बियाह भऽ गेलौ, जहिया हम बियाह तोरा से करे गेलियै हन तहिया तऽ हमरा सालिये पे ध्यान छलै, सुकुर कढ़ी उ हमर बाबू। सुकुर खुसरा हमरा से की अरे तोरी बियाह बहिनी ई तऽ पहिले से चोट मारने छलै हमरा बहू पर। हाँ यानी कि पहले से आपको जीजा से चक्कर चल रहा था, हाँ कुमारिया से चक्कर चल रहा था। खबरदार, अरे ये आपको मांग में सिंदूर हम भरे हैं, ये मर्दावा नहीं भरा है। अरे तो कहाँ हम कहै छी कि जीजाजी भरने छथिन? तो वही तो हम भी कह रहे हैं, हाँ, तुम मेरा बहू है तो तुम मेरे साथ रहोगे, जीजा के साथ नहीं रहोगे। तुम मेरे साथ घूमोगे, ये जीजा के साथ नहीं घूमोगे। अहाँ के होत स्कूटी चलबा, अहाँ के होत मोटरसाइकिल चलबा, वही तो। अहाँ के साइकिल चलबा होत, हमरा कथी वाला जेबै घुमबै? सब कुछ होगा, सब कुछ होगा। ये स्कूटी है ना, हाँ। ई जना दूगो चक्का लगा है पहले से, तो दूगो चक्का एक्स्ट्रा हम लगा देंगे, एगो इस साइड से लगा देंगे, एगो उस साइड से लगा देंगे, चार पहिया गाड़ी बना देंगे। अच्छा। आराम से तुमको पाछे में बैठाएंगे, आगे से हम चलाएंगे। हाँ, कितना सुंदर रहेगा। यो सारू भाई, इधर। कितना प्यारा प्यारा है समा, ये गीत चलाएंगे हम। अच्छा। हाँ, एगो बॉक्सो रखेंगे गाड़ी में। चलो अब हम तुमको यहाँ पे नहीं छोड़ेंगे। अरे इधर आओ, इधर आओ सारू भाई, इधर आओ, पहले शांत होकर पहले बैठो। की? बैठो, की? बैठो। हम की बैठो? जब बहिन हम कहै दू चार दिन आरो रह ना। तो हमहूँ तो कहै छी रहबै। ई मन से पाहुन पता के नहीं कोना अथी उठि गेलै हन। पाहुन के, पाहुन। देखिए सारू भाई, एक बात बताइए, साली है हमारी। हाँ। तो कहाँ रहेगी? कहाँ रहेगी? हमारे पास ना रहेगी। आपको पास हाँ? कैसे रहेगी? घर वाली है आपका, तो उसका मतलब क्या हम उसको खा गए? अच्छा घटने एगो वाला बात चीज है। एगो बात बताइए, आपको बहू हमरा पास रहेगी तो अच्छा रहेगा? अच्छा तो ले जाइए ना, तो ले जाइए, कोई दिक्कत नहीं हमको। अरे हम केना जेबै पाहुन के साथे? आँय? अरे नहीं तो वहाँ काम लाइए नहीं जाब, अहाँ का मुंह में अपना झुर्री पकड़ लेलक हमर कन्या का अपन देखै छियै अखन तो एकदम बढ़िया या। रे बौआ, बकरी हाँ। पारी बियलो हँ। बकरी पारी बियले हँ। हाँ। ई की बात चल भाई, ना हँ देखू जाको। गे। हाँ, पाठी और खस्सी बियबो करै छै आ पारी बच्चा दऽ देलकै। बकरी पाठी बच्चा देलकै हँ। पाठी देलकै। पाठी ना बाजहक ना। हाँ, तू कहै छक पारी बच्चा देलकै, पारी बच्चा देलकै, तऽ हमहूँ तऽ कन्फ्यूजन भऽ गेलियै। हाँ, बकरी कतऽ से पारी बच्चा दऽ सकै है? पाठी देलकै तऽ की भऽ गेलै? हाँ, तू ओतै रहिता ना। हाँ, चल एतऽ ना की रौ। करै लए आयल हक? एतऽ हम अपना बहू के मनबै लए एलियै, हम अपना बहू के बिदागरी करबै लए बच्चा एलियै। फँसि गेलै। फँसि गेलै। हँ, ओकरा तऽ निकालऽ पड़तै ने रे। अरे बा, छटपटा रहल छै। ठीक छै, हम अपना कन्या के लऽ के जेबै। चलिए ये, चलिए अरे, जल्दी दू से। चार दिन रह दू ना आरो। बाबू कह रहा है कि फंस गया है, मुँहे फंसा है पाठी के, पाठी के अंदर मुँह अहाँ फंसा है। दुनू बाप बेटा जाओ आ ओहि के बाद फरिया के आओ, ताले साली के रहै दियौ, जाओ। अरे बा, हमरो मन हाय, लागल रहल दू चार हाय दिन। सर, अपना बच्चा के संभालू, अपना बच्चा के संभालू। भाई। हम तऽ पहिले से कहै छलियै अपना बहिन के नहीं अरे जाय देबै। बौआ। मगर आब लेके जा। कनिया पेंट शर्ट किया पहने छौ? अरे बाबू, बाद में तोरा ई बात बतेबो, तू चला ना उहे कपार तऽ हम पीट रहल छी किया पहनने छै। तोरो ने मालूम नहि छौ? नहीं, अखन कुछ नहीं बात बता सकै छौ। गई में गई। जाते हमर बहिन, जाते हमर बहिन। अरे दीदी, नहीं जेबै, नहीं जेबै गे दीदी। अरे छोड़ो। साली जी, साली जी, अरे जा, साली जी, अरे आइए ना, एक बार गला लग जाइए ना। देखा देखा, मेरा बाबू है। चलिए। अरे छोड़ो। चलिए, चलिए यार। हाँ, क्या समझ लिया है रे तू? क्या समझ लिया है? ऐसा मन बहसाओगे तुम अपना? हाँ, अरे भले हम नून रोटी खाते हैं, चैन के जिंदगी जीते हैं, क्या बाबू झूठ कहते हैं? से तऽ सहिए में छौ बौआ। इस जीजा से करना लटापटी कर रहा था, देखे ना आप। बाप रे गला मिली बाप। छलियै हँ। गला मिलना है तो हमसे मिलिएगा, हमसे मिलिएगा। चलिए दूर, चलिए, सब चलिए। सामान खराब। कुटुम कनिया के लऽ के जा रहल छियै। जा रहल छियै। भले लऽ के जा रहल छी। अरे कनिया मनिया जते अपना घर दुआर में रहतै ओते नीक रहतै। आ ई अहाँ केहन छियै, अपन सै के छोड़ के आ जीजा के साथे गुलछर्रा उड़ा रहल छलियै। तो अपन सै के जे हम छोड़ देने छी, अहीं राखि लिअ ने पैसा में। फट गे ई मौगी हमरा माय संभलेगा। गे। हम अपने हैं 1 सिलेंडर के, ई मौगी है 4 सिलेंडर के। हाँ, कतो मैचिंग कर रहा है, बात करते हैं। अरे लेकिन अहाँ अरे के जत बहुत बेटा। अटकी यऽ। चलिए। यो सारू भाई। आए। यो सारू भाई। क्या? एक दिन रुक जाओ ना, चौक पर जाके तारी आरी पियब। अरे अब हम नहीं तारी पियेंगे, तारी पियेंगे तो अपना बहू के साथ ही तब ना कहेंगे पिया पिया कहना गौरी पी के एलिए गो। आ तोरो मन छौ हमरो मन छौ, बुझि गेलिए गे। चलो बुझेंगे बुझेंगे। अरे वाह। और अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की देखै छियै? हाँ, इएह से कहै छै नारी और गाड़ी ककरो हाथ में नहीं देबक चाही। आइ देखियौ हम अपना बहू के सारू के हाथ में दऽ देलियै आ देखियौ हमर बहू कतऽ से कतऽ बहि गेल छलै। हाँ, ताहि दुआरे अपने सबके कहै छी अपना परिवारके अपने साथ राखब आ ककरो गाँव गमाइत भेजै छी कखनो अपना परिवारके तऽ संगमे जाउ आ संगमे लऽ के आउ, अकेला छोड़बै तऽ कतौ से कतौ बहकि सकैया।